से पूरी छानि रहली हन। आइ जे हमर बाउ जिंदा रही तऽ हमरा बेटी के बियाह में बेचारी नाचि काचि कऽ जे पूरी छानितै, तरकारी करितै आ कर कुटुम के खुएबतै का। लेकिन नीके लाले जे हमरा बेटी के बियाह शादी भऽ गेल, नीके लाले धूमधाम से भऽ गेलै। आब अखनी कनी देर में बिदागरी होतै, ताहि दुआरे कुटुम के खुआबे दुआरे फराठा छानि रहलियै हन। फराठा नाश्ता पानी करा कऽ आ तब बेटी के जे बिदागरी करा देबै, तब जाके निचैन होबै। बुझियौ, गीतहरनी सबके जे कहलियै गीत गबै लए, आ से अखन तक नहि कोइ एलै हन का, अखन तक कोइ नहि एलै हन का। ओकरो सबके जे कोनो चीज होतै तऽ हमहूँ नहि जेबै, हमहूँ नहि जेबै का। बुझियौ, कए बेर जाकऽ हम कहियै, कए बेर। दाइ गे ललिता। हाँ बाबू। इधर या, इधर या, तैयार भऽ कऽ रही, बुझलही? किया किया पूरी छानल भऽ जेतै आ तुरते कुटुम के नाश्ता करेबै है ना, आ चटे तोर बिदागरी करा देबो। बाबू। बुझा बुझा, कथी ला कनै छै गे, कथी ला कनै छै? हम चलि जेबै बाबू तऽ तू अकेले रहबह, हम नहि जेबै तोरा छोड़ि के। तऽ आब की करबै का? भगवान के जे हाथ में लिखल है सएह न होतै। आँय, अरे सुन दाइ, तब तक जे है दू चारि गो पूरी तू छान अपने से, बुझले? आ कुटुम के कन देखै छै का, नाश्ता पानी करेबै, लेट भऽ रहलै हन, बिदागरी के लेट भऽ रहलै हन, देखने अबै छै का। बुझियौ, अकेले बूढ़ ठेर हम की सब करू? गाँवो घरुआ सब जे है राइते मात्र एलै आ दिनमे कहने रहै 10 आदमीके अबै लए, आ से एखन तक नहि एलै। मौगियो मेरे कहलियै तऽ कोइ नहि एलै। नेमान जा, देखियौ देखियौ, सोफा एतऽ टक टक मुँह तकै है आ समझी से हम नीचा मे बैसल छथुन। नेमहानो यौ, नेमहान, नेमहान, बुझियौ बुझियौ यौ, किया ने हुकरै चुकरै छी? की बात भेल? अरे की बाजू, की अरे बाजू? कहली जे कुल्ला अचमन करू, चट्टे जे फराठा छना रहलै, कचौड़ी, बुझलियै? नाश्ता पानी करू आ बिदागरी जे शुभ शुभ कऽ करा कऽ कऽ लऽ जाउ हमरा बेटी के। बिदागरी नहीं है। अरे तोरी में हाय, ई कोन बात बजै छी अहाँ? सहिए बाजै हमर बेटा, केना बिदागरी हैत से कहू। यौ समधी, कथी ला युग में भूल करै छी? आँय, एते खर्चा कऽ के अपना बेटी के बियाह शादी के लिए टेंट फेंट लगा कऽ, हैं, जयमाला कुर्सी लगा कऽ मछली भात खियलहुँ सब बराती के, अखनी कहै छै बिदागरिये नहि होतै? हाँ, नहीं हैत। से किया, से जब किया? तक हमर मांग पूरा नहीं करबै तब तक नहीं हैत बिदागरी। बुझियौ, आइयो हमरा बेटी के यहाँ मांग भरि गेलै तऽ आब नहि, आब कथी पूरा करबै हम? कथी गछने छलियै, कथी गछने छलियै? एगो चेन सोना के, हाँ, एगो घड़ी, से देलियै रे? तऽ उ तऽ कहलियै जे आबैत जाबैत रहब, समय होतै, बुझलियै? भैया, आम गाछी लेलियै हन, आब आम गाछीमे रुपैआ होतै नफा तऽ उएह पाइके हम से सब नहीं मानू, से सब हम ओहि भरोसे कर रहियै। सही बात नहीं कहिया हमर बाबू, सही बात नहीं कहिया। हाँ। एगो हमरा शौक छल टाइटन के घड़ी हाथ में पहिरती, हाँ। आ तकर बाद सोना के चेन पहिरती, पहिले आ से सोफा- एखन तक हमरा देलियै? पहिले सोफा बैठू, बैठू, माथा के पहिले ठंडा करू। हम नहीं ठंडा। बैठ। अहाँ ठंडा कऽ लिअ। बैठ बैठ बैठ। ओह, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। अरे एकटा कलकतिया के गाछी लेने छियै, एकटा मालदह के गाछी। अरे दुनू में दुनिया तऽ लेने छी, हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं। नफा होतै ने तऽ अहाँके घर या चैन हम देब। नहीं, कहने छै भेल बिया मोर करबऽ की आ धिया छोड़ के लेबऽ की? आँय? आब तऽ बियाह भऽ गेल, आँय? आ तकर बाद रसे बसे लगत अहाँके बेटीके, अहाँ देब, अहाँ तऽ आओर मुकरि जेब। मेहमान। जब अखन नहीं हमरा देब तऽ हमरा आगे जाके की देब? एना जे घिनमा घेंट करबै, गाँव समाजके लोक सुनतै तऽ दुर्छी दुर्छी करत हमरा, बुझलियै? ताहि दुआरे हमर प्रतिष्ठा अपने बचाउ, बुझलियै? बचाउ समझी से आब कर। हमर प्रतिष्ठा बचाउ ने यौ, अहाँके हम की बचायब? हमरा अखन ते लैके अहाँके बनै छै। हमरा गाँव जायत तऽ हमरा छौड़ा सब कहतै की सब देलकौ तोरा, तऽ हम की देखेबै? आँय? की देखेबै? इएह कहबै जे हमरा ससुर किछु नहि देलक, से लोक सब हँसत दूसत। यौ सरकार, आब अखनी हम कतऽ जइयै? आँय, बिदागरी के समय में आब हम जइयै पाइ खोजे ला? यहाँ के हम चाइना घड़ी लाबू खरीद कऽ? हाँ, जब तक चैन आ घड़ी नहीं देबै तब तक हम बिदागरी नहीं करब आ नहीं खायब अहाँ दरवाजा पर। जा जा। एक राति पानिओ तक नहीं उझलब। गौना बेर में देब अहाँके गौना। नहीं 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 नहीं, गौना तौना हमरा कुछ नहीं चाहिए। नहीं हमरा माने के अखन छै तक- बौआ, लैके छै अखन के। हाँ बाबू, हमर जे हाँ। शौक या उ शौक पूरे नहीं करत आ झूठे के हम अगर बेटी के लऽ जाके ओतऽ की ना, करब? ना, नहीं लऽ धो जायके धो के छै। चाटब। हे हे हे, तबते तबते पूरी तरकारी बनल है, सरा जेतै। खा लिया है। अहाँ जाउ खा लिअ, खा लेब अहाँ। तब बिना लेले अहाँ विदागी नहि करेबै? ना। नहीं करब विदागरी। अच्छा ठीक है, अस्थिर रहू अहाँ सब, हम कोनो ने कोनो ब्योंत लगबै छी का। कोनो ने कोनो ब्योंत की, अहाँ जल्दी से जल्दी ब्योंत लगाओ आ जल्दी से हमरा घर या चेन हमरा खरीद के दिया, नहीं तो हम कनबो लेट हैत हम बाप बेटा चलि जायब अपन। नहीं नहीं, हे हे, एहन बात अहाँके बेटी के नहीं लऽ जायब। एहन बात नहि करब, नहि तऽ गाँव समाज के लोग कहतै तऽ दूल्हा कथी लए भागि गेलै का लड़की के छोड़ि कऽ। केना नहि काज भागी? कऽ। केना नहि भागी? आँय आँय यौ, केकरा नहि शौक है बियाह के बाद घड़ी पेरही चेन पेरही? आँय, आ हमरा शौक नहि? व्यवस्था करै छी हम। हमरा शौक जरल। व्यवस्था करै छी, बुझियौ कतौ वाला। बाबू। हाँ बौआ। देखलहक? देखलिए। चाहे है कि हमर ससुर महि के एकरा खिया पिया के बिदागरी करा दी। बड़ चालू छै ने। रहो भाई, जब तक घर या चेन नहीं देते तब तक हम बिदागरी करबै एकरा बेटी के। मंगला बाबू छियै? के है? हम छी। की बात? नमस्कार नमस्कार। नमस्कार। की मालिक, कहलहुँ कि राति खिना हमर बेटी के बियाह शादी रहे, बुझलियै? हाँ, ई पता है हमरा कि तोरा बेटी के बियाह छलै। हाँ, तऽ केना केना कऽ तऽ बुझो विवाह शादी भऽ गेलै सम्पन्न, अखनी बिदागरी के समय है आ से दूल्हा हमर जमाय जे छै जे रूसल छथुन, ओ कहै कि हमरा घड़ी चाही, एकटा सोना के चैन चाही, बुझलियै? अब एकटा फूटल कौड़ी हमरा पास में नहीं है, तऽ अहीं लग एलहुँ हँ कर्जा बिया बोलिए ला, बुझलियै मालिक? जे कम से कम जे है 50,000 रुपैआ चला दिया जे क्यों ना जे दामाद के हम विदा कऽ दै छी का। तू तो जानबे करै छी कि पूरा गांव घर के लोग सब रुपया लऽ लऽ के आ गुबदी मार के बैठल है, दै के कोई नामे नहीं लऽ रहल है, ने सुद दऽ रहल है, ने ब्याज दऽ रहल है, ने मुड़ दऽ रहल है। मालिक, हम ओहन आदमी नहीं छी का, अहाँके जहिना लऽ जाइ छी तहिना जे हमरा पैसा भऽ जेतै घर पर पहुँचा से बात नहीं है। लै बेर में लोग एनाहिते कहै है कि बाबू लऽ जाइ छी आ तुरंते हम अहाँके पहुँचा देब, लेकिन दैत दैत जे है बिहान कऽ दै है। आँय, ताहि दुआरे हम पैसा उसा देनाइ बंद कऽ देने छियै। जाइ छी हम तगादामे, जे जे हमर पैसा रखने सबसे पैसा ले लेब। हे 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 मालिक, पहिले हमर काज कऽ दियौ, हमर काज कऽ दियौ। बेटी हमर पढ़ले अखन तक घरमे, ओहिके चलते विदा नहि भऽ रहल हन, ने मनमा ने टस होइए ने मस होइए, आ समधि जे छः छः हाथ कूदि रहले हन, बुझलहुँ? ताहि दुआरे हमर इज्जत बचाउ सरकार, इज्जत बचाउ। अच्छा ठीक है, एते जिद करै छ तऽ हम पैसा चला दै छियौ, लेकिन 10 रुपये सैकड़ा लगतौ। जे लगतै से हम अहाँके देब, अखनी ताक पर अहाँ काम चला देब। ठीक तऽ है, उएह साइन कर। बात रहतै। साइन कर, नाम लिख, नाम लिख आ महीने महीने जे सुद तू जमा कऽ दिहे। 10 रुपये सैकड़ा से 50,000 रुपया के कते रुपया होतै पता हो ना? अब जे होय हम हिसाब बारी कऽ के अहाँके दऽ देब। ले पकड़। पूरा है ना? पूरा पैसा है, जाइ छलियै एकटा आदमी के दै लए। अच्छा ठीक है, ठीक है मालिक। ठीक। बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे वक्त पर धन्यवाद अपने- से काम नहीं चलता, समय पर पैसा आके दऽ दिहे, बस भऽ गेलै। वक्त पर हमरा काम देलहुँ हन। ठीक है, जो। गोर लगै छी। नीके रह। ई मालिक छलखिन तब ने हमरा दुख में जे है बेचारा काज कऽ देलखुन हन। बाबू। हाँ बौआ। लेकिन दारू जे खोज के तू आनला एकदम ओरिजिनल है। ए कहि देने छलियै डुप्लीकेट हो तऽ पाइ नहि तब एकटा रुपैआ। साला ससुरवा हमको सूद के ठग लिया। ई समय तऽ आओर बढ़ि के ठकरवा गेल, एहन नहि मिलल छलै। अब बुझा एगो सोना के चेन आ घड़ी मंगलियै तै लए गलत नाकर नुकर कर देलक। एते खर्च केलकै ताहि लए नहि भेल, आ कनि मनि लए ई अथी कर। तें ना कह रहे जब तक दीजिएगा नहीं तब तक हम बिदागरी नहीं करेंगे। सहिए में बोल। पहले कुछ बीत जाए, क्या समझती हैं हमको? हाँ, अरे कह रहे हैं बीकानेर में बैगन कमाते हैं। अहाँ सब हमरा जे है खुशामद करबाबै छी का? आँय, केहन के बात? बजे कंगना में कहि एली? से नहि छलियै अङ्गनामे, तेँ चलते कनि चलि गेल छलियै। माल जाल बुझै छथिन ने, भोरके पहरमे आ भोरे भोरे विदा कऽ रहलखिन हन दाइ। बुझै छी, बुझै छी का हमर बुढ़िया मरि गेलै सबे सकाल, तें दुआरे अंगना घर नहीं अबै छी। बुझते, आँय? बुझते, केहन नहि बात तऽ ओ करै बेचारी अपने नाचि काटि कऽ अरे सब काम गाँव कऽ घर लेतै। रहैमे गाँव घर गौआँ छियै तऽ एबै नहि तऽ हेतै केना? आँय? बेटी एके गो हिनके थोड़े छनि कि बेटी देखियौ हमर बेचारी बेटी के। समाज के सबके छै। नहि आदमी कोइ छलै तऽ अपने से बेचारी पूरी छोने लगलै। की करथिन असगरुआ आदमी? बुझलियै? दाइ, कनि लाग भीड़ दियौ, ओकरा तैयार कऽ दियौ, कनि विदागरी होतै का। सब चीज भऽ गेल है? हाँ, कचरो। तऽ तैयार उआर भेले छन सब चीज, बेचारी बुझलकै हन तऽ कोइ बात नहि, तऽ जल्दी विदा कऽ देबै। अच्छा ठीक है, कनि देखै छियै कुटुम सबके। हाँ, देखियौ, देखथिन देखै हमर छियै। तैयारी छै, ताले हमसब हमर तैयारी कऽ देबै। देखै छियै कनि। बुझियौ दाइ, सब सामान आर सब राखि लेली हन ने? सब सैंत कऽ राखि देले हाँ छियै। आहे कहली कि नीक से रहब, ई नहि बुझबै कि माय नहि है, तैयो तऽ भगवान तोरा सब रंग के लूरि देने है महादेव, ताहि चलते नीक से रहब आ बीच बीच में आके बाबू असगरुआ है, बाबुओ के कनि ख्याल रखब, बुझलियै? भौजी, कनिका हमरा बाबू के देखैत रहबै अहाँ सब। अरे ओहि लए कैला चिन्ता करै छी? हमसब छियै ने, देखबै, लेकिन तैयो कनि फोन तोन करब। चलू घरमे तऽ तैयार उआर भऽ जाउ, चलू। की करतै असगरुआ बुढ़बा जे छै, आब हाथ पैर झड़केतै आइ अपने से बना कऽ खेतै। बाबू। हाँ बौआ। अरे अभी तक नहीं रहा। कते समय लगेलकै से नहीं के। ले आओ बाबा। अरे कतनो समय लगबै दहक, लगबै दहक ने। बाप रे बाप, ई देख, ई देख, आँय कहले नाश्ता पानी दुनू बाप बेटा कऽ लिअ ले तऽ नहि केलकै आ दुनू बैठ के दारू पी रहलै हन। यौ यौ सरकार, कथी लए हमरा बदनाम करवा रहल छी? आँय, लोक सब देखतै तऽ की कहतै का? अखने गिदहरनी सब अंगना मे एलै हन का, एना जे दारू तारी पीबै तऽ हमरा हानिये न होत, हमरा लज्जिये न होत का? आँय बाबूजी, आपको पीना है, पीना है तो पीजिए, नहीं तो कोई बात नहीं। जो हम कहे थे वो नहीं है आप। हम लेलिए हन, लेलिए हन। अहीं नहि तऽ हम नर्रा नहि छी, बुझलियै कि नहि? बेवरा नहि छी का। लाइए। लिअ। लाइए। कर्जा बिया मुँह उठा के यहाँ खातिर हम जे है घड़ी लेलहुँ हन का, टाइटन के, टाइटन के, बुझलियै? अरे लाइए। आ लिअ। निंघार के देख लिअ। जिया मोरा ससुर। आ लिअ। जिया बाबू। टाइटन के घर एकदम बढ़िया से एकदम। टाइटन कंपनी का गाड़ी है। अब हम पेड़ के जो घूमेंगे गांव में तो सब चढ़ा के दिखाएंगे, कहेंगे देख हमरो बियाह में दिया है घड़ी रे। सही में। एक नंबर कंपनी के देलियै। सोना के सिकड़ी। आय सोना के सिकड़ी। देखियौ। चैन जे कहने छलहुँ तै चैन देलहुँ। सोनार के दोकान बहुत दूर छलै। हाँ। तें दुआरे जा नहि पेलहुँ, ओहिके साथ ही अहाँके हम पाइए दऽ दै छी। पाइ? हाँ, लऽ लेब अहाँ अपना बाबू शौक। क्या करिएगा? जे होइ छौ बौआ से लइए ले, नहीं तऽ बस ये तो ओना। ठीक छै, बसिए ले तऽ लसिए। खा लिअ, पैसा लिअ। ला। लऽ लेब के सोना के चैन। अच्छा चलो, नाश्ता कऽ लिअ, तकर बाद विदागरी करब। आय अब नहीं नाश्ता करेंगे, अब पी के टुल हो गया है हम जा। लोग। जा जा जा, ये पूरी तरकारी सरा जेतै। अब खाना खाएंगे बाबूजी तो बुझिए उल्टी हो जाएगा। बुझिए। इसीलिए हमको रहने दीजिए एतबे पर। कनि एकरा बोतल के अंदर घुसिया दियौ, लोक सब तऽ की कहतै? घुसिया डाल बाबू। सामत के घुसिया दियौ, घुसिया दियौ। जाइए जाइए, अपना बेटी को बिठाई करा के लाइए यहाँ पर। ए, जल्दी से लाइए। एक नंबर पीबा खैका, एक नंबर पीबा खैका। हमर लेमहानो आ हमर समझी भेलै तैयारी। हाँ कका, हमसब तऽ कखन से सब चीज जे छै तैयार है, सैंत सुति कऽ दाइयो तैयार होकर की भेला। हाँ चलू, गीत सब उठबियौ, हम भार उठा लै छियै का। दाइ, नहि कान, ई तऽ दुनिया के रीत छै कि सब अपन बाप माय के घर छोड़ि कऽ जे छै जाइ छै। आब एतऽ के छोड़ू, ओतऽ के पहचान, बेटी के दूगो पहचान बनबे पड़ै छै। बाबू। बोधा सब दिना बापे के देहरी पर रहबी। आँय, अब स्याह कऽ देलियौ तब स्याह घर में रहबे। नीक से रह। फेर 4 दिन में तऽ लइए एतौ भार आर जेतै तऽ कहै छै कथी लए। चल, लेट भऽ गेलै। राजा जनक जी के एक बेटी सीता, राम एक बेटी सीता सेहो। के एक बेटी सीता, राम एक बेटी सीता, सेहो कोना सासुर जाय। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी। बात तऽ सहिए कहलियै, हमसब तऽ देखते रहि जेबै, लेकिन हमरा ननद के बढ़िया से देखभाल करबै। अरे कोनो चीज के कमी नहीं होगा आपको ननद के। उठा उठा, पर्दा हटा। गाड़ी खोलिए बाबू। हाँ बौआ। गाड़ी खोला। हाँ भाई, ड्राइवर। ड्राइवर कतऽ गेलै? कहाँ चल गया ड्राइवर सब? हो गया। कहाँ गेल छलियै? कतऽ गेल छलियै? चौक पे गए थे। कहाँ चला गया? अरे भैया, नाश्ता करने गए थे। हाँ। अरे पूरी कचौड़ी गोल नस्ते लोक खेलकै आ चौक पर गेल छलियै। नहि कानबै बाबूजी, हम कहब चौठारी के लोए आ नीके से रह। क्या गोर लगती है। नहि का रहू, बढ़िया से रखबै, बुझलियै? आइए, बैठिए बैठिए, लेट हो रहा है, दूसरा भी साटा है मेरा। नीक से रहिए से घर में, नीक से रहिए। कियाकि अहाँके तऽ सब चीज देलक आ साथमे बेटियो देलक। कहलहुँ पुतहु के नीक से रखथिन। कोनो चीज के कमी नहीं बेचारी हेतै। के नैहर में माय नहि छलै। हर चीज देबै तऽ खाइ। चाहै छियै कि हर चीज जे छै ओकर शौक स्वाद पूरा होय। चल, वहाँ आगे चल। नमावरिया कऽ लऽ जेबै समधी। समधी। हाँ। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। जाओ ओरिया कऽ जाओ। चल चल, अपनो सब चल। चलथिन, की करथिन आ बेटी चलि गेलनि, इहो नि फिकिर भऽ गेलखिन। आब जे छनि आराम से बनैथिन आ अपन खैथिन। नहि मोन लगतनि तऽ हमरा आरके दूरा दरवाजा घुमै लए चलि अयथिन, बुझलखिन? बड़का भार उतरि गेल, बुझली? छैहे। हमरा तऽ पहाड़ लागै छल जे हमर बेटीके विवाह शादी होत कि नहि होत। अरे होतै किया लेकिन नहि? भगवान के कृपा से बेटी के विवाह के पार द्वार से उतरि गेलियै। चलू, भगवान करे की हेबै। आँय, तऽ चलै छियनि हमसब। ठीक है, जा। चलू माय। अब जाइ छी का घरमे, आइ से रहब कौआ काठी नहि तऽ बैठब। बेचारी एगो बेटी रहै छल तऽ बना कऽ दै छल, दूगो रोटिया खाइ छली आ ओ बेचारी ससुरारि चलि गेलै। तब अकेले कौआ काठी नाहित रहब।